छियै घर के नहीं पैसा जखन होइया तखन पैसा कौड़ी लऽ लैया तोरा बेटा के फुसला लैया आ पैसा लऽ के जाके खर्चा कऽ लैया फेर आबैया फेर मौसी हमरा गाँव डाल दियौ ने हमरा जा मौसी गाँव मौसी गाँव के भूत झाड़ि देबो चुपचाप तू एक बेर अगर हिलली तऽ चलते तू नानी गाँव जेती रह तऽ जा देतियो रह अपना माय लगन जेती रह तऽ नहीं रह तऽ मान लेतियो रह लेकिन ई कोन तऽ टाटक सीख लेली हम मौसी गाँव बहुते हमरा मानै छै हमरा मौसी के छोड़ के कोई घर में नहीं जल्दी चल हमरा चल जल्दी मानै तऽ हम नीक नहि हाथ हाथ में कोई हाँ हमरा कोई फूटल जे जे होय लेकिन मौसी गाँव नहीं जातू आगे बाप हगुआ जे छै से कमा के धऽ गेल हन आँय, हमर बेटा के एक रत्ती फोड़ऽ नहि पड़ऽ दैया कहियो भाभांस नहि हुअ दैया आँय, जे जहाँ रहैया कोनो कपड़े लत्ता कोनो गाने जेबर आ लऽ कऽ मौसी के दऽ आबै छै अहाँके टांग पकड़ै छी हमरा जल दियौ मौसी के ने हमर मौसी मरि जेतै हम नहि जेबै तऽ हमरा नहि देखै छै तऽ ओ खाइ नहि छै मौसी मरि जेतै। आँय, उ धछिया मर जेतै जे हमर पुतोह चैन से बसत ससुराल आँय, अपना तऽ जे छै से बेटा पुतोह के कते नीक अहाँ बसै मरि छै जेबै ने तब हम शान्ति से जेबै मौसी कन बुझलियै माय गे माय गे माय गे माय गे माय गे बाप रे बाप भागि गेलौ गै धछिया आइ तोरा हम छोड़ि देबौ बाप रे बाप हम जेबै मौसी गै बाप रे बाप हम लऽ रहौ कंचन पकड़ ले रहौ देखी देखी भैया काटनी के देखी हम जेबै मौसी देखी आइ आइ हमरा सार भैसन है जते हम जेबै मौसी मामा मामा आइ पकड़ के बाप सा भेट करै छौ माय गे हम जेबै मौसी के मामा बाप रे कते दौड़बैया कते दौड़बैया हमरा अच्छा ओए माय आज तोरा घर बंद क क आ तब जाके बिलैया लगा क हमरा जल दियौ ने आ बाप से भेंट कर छौ चल ए माँ हमर मौसी लए जल दियौ ने हम कहने रहियै मौसी के हम अयबै नहि जल देबै जनमल बाटा है के लाज शरम होय के चाही आई बहन बेटी के जे छै से केना के लोक ससुराल बसबै छै आई दू दिन पर बोला लै छै हाँ तऽ तू कही ओते जोर से नहि पकड़ू अखन तऽ हाथे भेलै आब तोरा ए खिल्ली जे छै ई प्यार के खिल्ली जे छै खिल्ली एहि खिल्ली के जा सब तोड़ देबो जल्दी चल जाने वाला बात है तोरा हम छोड़े वाली छी जल्दी चल बाप रे एते के देखै छी बेटी पुतहु सब कते सुंदर ससुराल बसै छै बिना साउस के बिना कहल कतौ नहि जाइ छै आ ई नैहरा नहि जा कऽ बहिन गाँव नहि जा कऽ ई मौसी गाँव जाइया आखिर बात की छै रे हमरा मौसी बड मानै छै हमरा बिना मौसी नहि रहै छै अहाँके पता यऽ तऽ अहाँ किया नहि करै छी बाप रे देख आइ छोड़े वाला देखो रुक जा ओए हकुआ के बेटी आइ बाप से भेंट करै छौ रुक हम नहि रुकबै हम जेबै मौसी कन बाप रे बाप तोरा आइ बाप रे बाप हम लोग आइ रे छोरा सब पकड़ ले रे गई में मैं कते दौड़बै लगे जनवालवा डाही के रुक आइ नहीं तऽ बाप से भेंट करबो ओते रुकल नहि रुकबै ओते हम रुकल जेबै मौसी कन तोरा कहै छौ मौसी लग नहि जाय ला हम जेबै चुपचाप तू चल नहि हमरा मौसी लग जाय देबै तऽ रुकबै बाप रे आइ तू चल आइ छोड़ दे हम मौसी लग जेबै हम मौसी भाई काटनी तोड़ दै छौ आइ बढ़िआँ से चल भाई भाई जाही तै है बाप का हगनी अब हम नहि जेबै माय गे नहीं जीभी तऽ मर जीभी तऽ चल मर तू गेलियो मर जी हम बेटा के दोसर बियाह कर देबै चैन से रहबै मौसी लेकिन तोरा गे। जान देबो मौसी के। तोरा के कहतो मौसी हम मर गेलियो गे आह, हमरा मर मर के हालत आइ देखा दै छियै केहन मजा पठै छै तऽ बात भऽ गेलै। ए, एगो चीज कहत अपना जे आय उपाय नहि छन तऽ दोसरो चीज के सत्यानाश करै छथिन बेटा बाइक लऽ गेलन आँय आ तेलो ने भरा देलकन ओहिमे आ तोड़ ताड़ कऽ दऽ गेलन हँ से बड़ नीक लगै छै अनका चीज के सत्यानाश करै तऽ मे बेटा ने हमर लए गेलै तऽ हमरा पर किया एते झाँपि फाँपि बजै छथिन तऽ ई? भाय के बेटा छियनि हिनकर आ बजबै के दोसर पर हँ हँ, बेटा छियै तऽ बेटा के देलखिन किया मोटरसाइकिल उल्टे किया हँ? देलियै नहि दैतियै तऽ इएह कहतथिन जे किया ने हमरा बेटा के बाइक लऽ कऽ देलहुँ आ अगर दऽ देलियै तऽ कहै छथिन किया हम देलखिन तऽ भरि गाँव मना करै छियै जे केओ ओकरा बाइक नहि देले काल्हि टांग तोड़ि लेतै हाथ तोड़ि लेतै हँ आ जो टांग हाथ टूटि जेतै तऽ हम गाड़ी वाला के बेइज्जत करबै हम के हाँ? जुबान खींच लेतन फेर गाड़ी वाला जुबान खींच सीधे लेतै, जुबान लऽ कऽ खींच जुबान लेतै, खींच हाँ? लेतन से बुझलथुन भरि गाँव ई सार पारा जकाँ लड़ल फिरै छै तऽ हमरा बेटा सार पारा ई कथी छै कुत्ता बिलाइ कुत्ता बिलाइ। हाँ? हिनकर बहू नहि सार पारा छनि बेटी नहि सार पारा फेर छनि, अनसर सार बात नहि पारा बाजौती। कथी अनसर बात बोलै भोरे, छी? भोरे, भोरे, भोरे कहै छै। पर छोड़ देबो से टांग तोड़ खींच लेब की बुझाइया अहाँके बढ़ल चढ़ल बात हमर चुपचाप बात के हर जाना दिया करू तऽ पंचायती बैठा 10 टा लोक के बैठा कऽ खपड़ी से चानि के तोड़ब हम। ठीक है सब अरे सुन। गलत सलत बात नहि अरे कहू सुन। ठीक छै हम जे छै ने गलत बात हिनकर हम पंचर ठीक करा देबनि लेकिन काल्हि से हमरा बेटा की नहि दिहथिन के? मोटरसाइकिल हमरा दुहार पर आयत तऽ सदबहना से झाँट कऽ हम विदा कऽ देब आब से बुझि लिअ हँ पहिले। तऽ आब देथिन तऽ हम हिनकर हाँ। मोटरसाइकिल बेच देबनि के हम बुझलखिन हम हँ अहाँके बेच बेच ए देब, बड़ा अहाँके बड़का बेच देब, मर्द ई से बेच बुझि देथिन आ लियौ। दुनिया करथिन। गाड़ी आ नारी हाँ, के गाड़ी ककरो आना नहि दै छै, से अच्छा बुझि ठीक छै, हम लियौ, दूगो की लोक के बुझाइए कहै छियै, अहाँके? ताहिके बाद हिनका हम देखा दै। बेशरम ठीक लोक छै, अहाँके रहै तऽ फेर हमरा बेशरम कहियै तऽ बेशरम आबि बेशरम गेल बेशरम पत्ता, बेशरम बुढ़बा कथी के कहाँ खाम में के बान्हि के देबै ना। अखने हाँ, हम ठोठरी तहन दऽ बुझल कि देब नहि? एहिठिन। जे ठोठरी दऽ ठोठरी देब दे। ओतै, ओएह मुफलर से सीधे अंट बान्हऽ बंट बात लागब। सब नहि ने बाजी। सरद हुआ। तोरा हम मौसी गाँव आबि जाबै छौ, चल ने। जनमालबा डाही कते हमरा गाछी वृक्षी में दौड़ेलक हन आ तू नहि जानै छी हमर जे सहेली साफ जे छै से धकरा के हम अपने धकरी हमरा छी। सहेली सब जाइत रहै छै अपन मौसी एहिठिना। हम मौसी के बिना नहि खाइ छियै, नहि उठै छियै, नहि सुतै रहियै। आइ बियाह भऽ गेलै अच्छा तब ने। यानी सहेली जे करतौ से तू जे छै से करबी। मौसी के बिना, मौसी के बिना तू नहि खाइ छी, नहि पियै छी, नहि रहै छी। चल चल। हमरा मारबै तऽ हम आओर भागि चल, जायब, हमरा चल। मारबै तऽ भागि जेबही आ तऽ तोरा पर हम एते निगरानी रखबो आ ताला मारि के रखबो जे तोरा जैना हम मुश्किल कऽ देबो। बाबा बाबा, बस दैया के हमरा दैया। छोड़ि दियौ ने माये। छोड़, चुपचाप हम तऽ तोड़ि देबो, अच्छा, अच्छा, गत्तर हम गत्तर के चुपे तोड़ि चापे देबो। जाइ छियै माय, चुपे चापे। टांग जे झाड़ि देबो। देखियौ देखियौ देखियौ। ए, ए, के धकरा छै गै। भाई हम धकरा सुनत ना, पागल भऽ गेलखिन ई सब। हाँ, नानी कहिया करै छथिन, की भेलै? ई पहिले कहू, मारि देत। अहाँके तऽ पुतहु यऽ, ई हरदम जे कहै छै हम मौसी लगन जायब, किया चलि जेतै? कनि आ, एतै एतै एतै। सुनत ना, तऽ मौसी लग जेतै तऽ रास्ता से जेतै ना। आ ई लाठी लऽ लऽ के लठवार करै छथिन, ठीक काम करै छथिन? लठवार नहि करै छै कनिया। तऽ कथी करै छथिन? हमर बेटा जे कनिया, एते शान्त रहू, कमाइया, देखियौ केना हकमै छै। कहियो ने घर में पूरी पड़ैया। सबटा हमरा बेटा के कमाई लऽ लऽ कऽ लऽ लऽ कऽ मौसी के मोट करैया। एतऽ तक गल्ला में सोना के झुमका देने रहे हमर बेटा, नहि, से नहि, मौसी के दऽ झूठ एलियै। बजैया, हम कुछो नहि देलियै मौसी के। तऽ सुनत ना, एकरा रवाड़ै छथिन मौसी की? खाली हिनका करके सही पूछै छियनि। मौसी लगे नहि जाय देबै, हम अपना घर में रखबै, कहियो नहि जाय। सुनू ने कनिया, लोक अपना घर में रहै छै, लेकिन मौसी लोग सब दिन कथी लए जेबै सब पहिले हमर कहू तऽ? मौसी, हम मौसी हमरा नीक लागै छै रहैमे, ई नटिनिया लग। बुझियो बुझियो। अरे नानी मौसी गाँव लग- जेतै चलतै, सुनू, आ सुनू। माय लगन जेतै चलतै, लेकिन मौसी लगे नहि जाय देबै। अरे बियाह दान भेल तऽ आब अपना घर में रहबै कि सब दिन मौसी हमरा लग जेबै जेबै? काल्हि चलि एबै मौसी। आइ हम नहि, बाप सँ सुनू जे कहै छी से घर बसायल करू कनिया, बुझलियै ने? आ एना जे करबै तब तऽ उजरी उपटी के घर भऽ गेलै। आइ तऽ केना नहि मारलकै, तना ही तऽ मारलकै। मारै छथिन कथी? एहि दुआरे छथिन नहि, हमर बदमाश छथि। कहल नहि मानै छै। पूरा ई नहि मौसी लगन नहि जाउ। अहाँ शान्त रहू। से जायके छै तऽ माय लगन जाउ, नानी गाँव जाउ, बहिन गाँव जाउ, दादी गाँव, जतऽ जेतै जाउ, हम नहि हम रखबै। जाइ छियै दादी गाम, हमरा जल्दी गे खेल अरे तऽ रास्ता से खेल जायब ना। करै छी। आ ई बकरी चरबा जकाँ आगाँ कहै छै लाठी कि लऽ कऽ ई देवार छथिन, तिरिया पीछा चले से तऽ ओ पढ़ाई के चले दैबो नहि जाने। आँय, तिरिया से तऽ पढ़ाई के दैबो नहि जाने। हमर बेटा अयतै आ तकर बाद फटफटिया से तोरा लऽ कऽ जैतौ आ लऽ कऽ अयतौ। हमर घर वाला तऽ और नहि कतौ जाय लए दै। बस भऽ गेलै, एके सप्ताह बचि गेलै हन, आबि रहल छै पंजाब। आ सुनत पहिले बौआ आबै छै ने। हाँ। तऽ बुझा समझा कहथिन, बौआ रो गाड़ी से नेने जाही आ की कहै छै 2 दिन रहतै आ बौआ चलि एतन, पुतोहुओ चलि एतन। आ ई एना कैला मारि मोड़ाबल करै कतऽ छै? नहिरा से नहिरा जैतै कि मौसी लगन देखियौ जैतै? देखियौ देखियौ, लोक जे सुनतै तऽ ई की कहतै से पहिले कहू। छोड़ू, लेकिन अहाँ अपने कान में रखब, हमरा अहाँ जा हटू हटू हमरा रास्ता से। हम तऽ जेबे करबो, लेकिन अपना लए चुप करत, चल चल बुझलखिन ना? चल। जे अपना लए मौगी सब बात अथी कर छै। चल चल मरवा दही। उ तेहन लुतरी लबरी छै जे पूरा टोला गांव में आ सर कुटुम के सबके कहते, तेहन कुटनी छै। अहाँके घिनात ना। कते के बेटी पुतोह के घर उजाड़ि देलकै, कते के सैह बहू में जे झगड़ा लगा के सैह बहू के रिश्ता खत्म कऽ देलकै। हमरा तेकरा लगे तू चाहै छी जे सास माय।